रे रामलाल। हाँ। तब हम काटै छियै बुझली, तब तोरा कनि कोदारि पारि ले, एतऽ इएह ने कहै छौ। कथी? हम काटै छियै, तोरा कोदारि पारि दही ने तऽ मालिक एतै ने तऽ देखतै, कहतै कि ई सब बैठल छलै, किछो तऽ ओकरेसँ ने निमहलियै, हमे घर परिवार चलेलियै। कोनो कोनियाट लोग छै माय गे, एते काम केलियै मालिक आइ तलिक अवसर देलकौ हो? से तऽ नहि देलकै। आब जे हमर तोहर धिया पुता जे हेतौ, आब करतै मालिकके गुलामी, करतै प्रणाम, करतै खटतै, एना हमरा तोरा जकाँ नहि खटतै। जाबो दुनू गोरे छै निमहतै ताबो धरि कए कऽ कनियो घर लगा ले, जानि कऽ तऽ गरीब जीवन महाजीवन छियै। हेतै हेतै मैं काटू हम जो कोदर पारि। कोदर पार कऽ नीकसँ पारि दै कोदर, एतै देखतै। एहिमे साग बुनतै मैं गया? मालिक जे कहतै आब से ने बुनऽ पड़तै। मालिक आब साग पहिने बुनतै, कोदारि पारि ने भेगर खेत घोड़ा सफा दाना कए देबै बुनतै तब ने। तहे ने बेटी। आ मालिक तऽ जएह कहतौ सएह ने करऽ पड़तौ। की कर जइयो ने सकै छियै तैयो करै छियै। एतबो जे हमरा आरके धिया पुता करतै तऽ दोसरे लोग भए जेतै, लेकिन नहि करै लए नहि चाहतै। मैगी। हँ। हम अपना धिया पुता के पढ़ेबै लिखेबै, बड़का आदमी बनबै, तऽ सब दिना मालिक के गोड़ैती करिते रहतै? नहि, पढ़ा लिखा देबै, जे भागमे हेतै से हेतै। हँ तऽ ताहि लए तू टेंशन कथी लै छी? टेंशन तऽ इएह लै छी जे हमरा आरके तऽ भगवान दुःख छलै, पढ़ल लिखल नहि रहियै, अनपढ़ आदमी रहियै, तऽ खैर भगवान लुरि देने रहै ने, मालिकोमे तऽ खटि कऽ खेलियै, गुजर तऽ गेलै ने, धियापुताके पोसलियै ने। आब धियापुता पढ़तै लिखतै, जे मन हेतै से करतै। लेकिन मैं अपन मालिक बड़ी नीक छै ने गे? नीक तऽ नीके छै मालिक, कहुना कऽ निमाह जाइ छै। ना गे। हँ। गे अचानक ओहि दिना मालिक अपना न कथी करै लए गेल रहै? आब गेलै, जाइ छियै, देखबै सुनबै, भेँट घाँट करबै। सब दिन लगल भिड़ल छियै तऽ जाइ छियै ओकरो दुआरि पर, ताहि लए ने गेल हेतै। भला गेलै माय गे, हमरा तऽ बड़ मन खुशी होइ छलै मालिक जे गेला। लेकिन मालिक किया ने हमरो गेला? मन बड़ खुशी भेल, कहियो नहि आबै छलै, दुआरि पर एलै मालिक। रास्ता ने भटकि गेलै। क्या ने गेलियै? मालिक प्रणाम। एंड कर। के एलै देखी। आहा। ई जे छै मालिक देखै छियै पूरे फिनिशिंग क्या हँ, एता सादा मालिक जे छै ने डाँड़ दुखा गेल, बड़ी खिस्सा काटै। लाभ साग मालिक बुनि देबै, सटा सटि होय वाला। तोरी धए देतै लाभ। तोहर माइयो बड़ा मेहनतिया छै, बड़ा। देखै छी कनियो कनि बुट्टी कथी लए छोड़तै, एकदम मिला कऽ काटै छलै। आइ तलिक अहाँके काममे कोनो प्रकारके समस्या भेलै मालिक? बिल्कुल समस्या नहि भेलै। जहिया से तोरो के तहिया से हमरा कोनो समस्ये नहि भेलै। गरीब आदमी ईमानदार होइ छै मालिक, जकर काम करै छै ने मालिक, दिलो जान से करै छै। तोरा पर तऽ हमरा बड़का फक्र छै। मालिक, हम अहाँके ईमानदारी पूर्वक जे काम केलिए मालिक, भगवान तकर फल देलकै यऽ। अरे फल अखनी कहाँ भेटलो? अखनी 500 रुपया में काम केलियै, लेकिन आब तोरा हम बढ़ा के 1000 रुपया देब। आइ से मालिक? हाँ, आइ से। मालिक की जय हो। ले, एना मेहनत से तू लोग काम काज करैत रहिए, बुझली ने? हेतै मालिक। आ हम जे छै कनि बाजार से बुलि टहलि कऽ आबै छी। हेतै, अपने जतऽ जेबै मालिक ततऽ जाओ, अपने के राज काज के एक रत्ती हिलऽ नहि देबै मालिक। अपने टेंशन नहीं लिए, बाजार जाओ, सिंगापुर जाओ, लंदन जाओ, अमेरिका जाओ, जापान जाओ, लेकिन हम इतना राजपाट संभार न रहे मालिक। अच्छा ठीक छै, माय बेटा मिलके गपो कर और कामो कर, कोनो एहन हड़बड़ करे के नहीं छै, एकदम राति दबा के काम कए के आबी। हेतै मालिक, हेतै। की बात छलै रामलाल, आइ मालिक बड़ी खुशी में आयल छलो? आगे। हँ। अपना आरके जे ईमानदारी पूर्वक काम करै छी तै खुशनामा में मालिक कहै छलै एते दिना 500 दै छलियौ या आब 1000 देबू। 1000? हँ। अरे सुन ने, 1000 दिअ लगलौ ने, आब कनियो के लए आनबै। हँ, ले आनबै। 1000 कनिया, 2000 आ तू 3000। 3000। 3000 लए अगर डेली के हेतै माय। कहलकै दिन धरावत दिन, अपना आरके दिन दिन गुना राति चौगुना हेतै, मातबर हेबै माय गे। जाइ छियै, हम कनि काटि देबै तऽ ओ कनि पारि दए, चलि जेबै घर। ले। आब थोड़ा एतै मालिक। माय गे, 3000 हेतै एक दिन के की? 3000 कनिए भेलै, 2 दिन के 6000 आ 4 दिनमे 12,000। कते ने कते हजार। गरीब सब दिना गरीबे रहते मातबरो हेतै की। किया ने गेलियै हमरा आरके दिन दुनिया कहिया बदलतै कि एहिनामे जिन्दगी काटबै तकर थाह नहि छै। से बिना गरीबिए लगै छै जिन्दगी काटऽ पड़तै हमरा। घरवलाके कमाइत कमाइत एकदम से देह पर कहियो गोस गुदा नहि चढ़ैए तते काम करै। कनिया गरीबी तू समाप्त समझा। आब जैसे तू ई टूटला फूटला घर में ने शीश महल में तू राज करबा, शीश महल। कनिया अरे घूंघट हटाब, कनि मुँहो तो देखाब। ई चूल्हा चौका नीन के अब कोनो फायदा नहीं से तोरा। आब जैसे तोहर दिन दुनिया बदल गेल। रामलाल के जैसे 500 1000 रुपया अब तलब क्या दिलिए हम। मालिक अहाँके नियत हमरा ठीक नहि बुझा रहल यऽ। मगर कनिया तू की कहि रहल छ? आब तोहर जे छै सितारा जकाँ तोहर किस्मत चमकै वाला छ। आब तू कहै छ जे मालिक नेत में हमरा शक बुझा पड़ै छै। मालिक ई ठीक नहि करि रहल छियै। गाम समाजके लोक देखतै हमरा तऽ की कहतै? हमर साउस आ हमर घरवला अहाँके तऽ देवता मानैए, लेकिन यहाँके ई चालि व्यवहार हमरा ठीक नहि लागि रहल यऽ। चालि व्यवहार तोरा नहि नीक लागि रहल छ? इएह छियै जे लोकके जे किस्मत जे बदलै वाला होइ छै ने, बीचमे जे छै राहु ग्रह प्रवेश भए जाइ छै, तऽ लोकके किस्मत खराब होय वाला छै। यदि सहजे बात तोरा के नहि मानबह ने, ई गोर गोर हाथ में ई माटि लगा बाप देखऽ तऽ। हमर से दूर रहू, हम से कहि दै छी मालिक, नहीं तो अखनी हल्ला करके पूरे गाँव में लोग हम जमा कर देब। अहाँके इज्जत के ठेकान नहीं है। अते दिन से हम अहाँके मालिक समझै छलहुँ, लेकिन यहाँ के व्यवहार के वजह से ना हमर मालिक नहीं बुझलियै। हम यहाँ के की बना देब ना से के हम जानै छियै। हमर घर वाला यहाँ भोला भोला ये तकर फायदा उठबै छै, यहाँ ओकर फायदा नहीं उठाबू। ए अखनिए सुधरि जाओ, सुधरि जाओ। अगर मूड फिर गेलो ना तो घंटा घाम सेकंड में कह देबो। कुछ नहीं बिगाड़ सकबी, कुछ नहीं। हम अपन औकात में अगर चल आबियो ना तो तोरा हम माइट में मिला देबो, से बात बुझ ले तू। अपना औकात में रह। तू अपना औकात में रह। चुप। चुप। अहाँ नारी शक्ति का नहीं जान चुकल छी अखनी तक। अगर हम अपन पर चलि आबे तोरा के माइट में मिला देब। निकाल एतऽ से। चुप साली। चुप। निकाल, देश निकाल। निकाल। तोरा एक दिन तोरा जमीन पर तोरा जो घुरे घुरे तोरा घिसट घिसट तोरा गोड़ निकाल कहलियो, निकाल। तो हमर नाम डीपी शास्त्री निकला नहीं। ठीक देबो कहले हाथ। नहीं। चुप। देखा छी हसुआ काटिए देबो अखन के। गेलिए कसे? डीपी शास्त्री नाम छै हमर। भार में जा नहीं डीपी करे। शास्त्री, निकाल। हमेशा हेंज के बात करियो। निकलो भी नहीं तो तू मार घर देबो से- अखन के। न तो घर से घिसट के निकल गेला। तोर बाप ना निकाल सकतो। निकाल। हमर घर वाला तोरा देवता मानै छलो, लेकिन तू देवता नहीं राक्षस निकलली, ला राक्षस। एकटा बात कान खोल के सुन ले हवस के पुजारी, गरीब सताए तीन गए, धन धर्म और वंश। नहीं विश्वास है छो तो देख ले रावण कौरव और कंस। पढ़ो फारसी बेचो तेल, आब देखिए है तू अपन क्रम के खेत। जो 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 देख ले बाप। हे भगवान, हमर घर वाला तो ओकरा देवता मानै छलै, ओकरा कहबै तऽ विश्वासो नहि करतै। कथी के भौजी हल्ला होइ छल? हम हल्ला सुनलियै तऽ एलियै। कथी के हल्ला होइ छलै? की कहब, हमर घर वाला के जे मालिक छलै ने, हाँ। से हमरा गलत नजर से देखै छलै। गुदिया गुदिया गलत नजर से देखै छल अहाँके? हाँ, अतऽ एलै एक दिना और आयल छलै, आइयो एलै तऽ ओहि दिना हम ओकरा किछो नहि कहलियै। अतऽ एली तऽ आइ हमर हाथ पकड़ि लेलकै, हमर ई अचरा उठा देलकै घूंघट ऊपर में, आ तब हमरा कहै छलै तोरा दुख दूर भऽ गेलौ, चल तोरा महल में राखबौ। हमरा से सब कहै छलै, तोहर घरवला के 500 से रुपया कहै से। छल? हाँ, से कहै छलै तोरा। देखियौ तऽ केना विश्वास करतै मालिक पर? विश्वास कर, हमर घरवला ओकरा बड़ विश्वास करथिन, ओकरा देवता मानै छै। तऽ ई बात सब अहाँ भाईजी के कहबै नहि? कहबै तऽ विश्वास करतै? उ करतै विश्वास, आइ नहि करतै काल्हि तऽ करबे करतै। ओकरा में से ओकरा काम छोड़ा दियौ, जब एहन है तऽ ओकरा साथे नहि काम करऽ चाही। की कहबै हम, एतै तऽ कहबै, आ विश्वास नहि करबै तऽ हम की करबै? बाप रे बा, केहन दुनिया भऽ गेलै, ककरा पर के विश्वास करतै आइ काल्हि के दुनिया में। ओते टेंशन नहि लू, एतै भैया ने तऽ अहाँ ओकरा कहबै। हेतै कहबै हमे कहबै नहि कहूँ एहन बात हमरा घरे तक हल्ला गेलै तब हम दौड़ले एलियै ओतौ चलि गेल छलै हमर हाथ पकड़ि आ लेने भैया हेतै ओकरा घरे निरूपण करे तऽ ओकरा उ एलै एतऽ से हम लिअ भौजी हम जाइ छी तऽ अहाँ काम करू नहि टेंशन लिअ हेतै। की कहबै हमे हमरा तऽ किछो नहि फुराइ छै टेंशनसँ लगैए कपार फूटल जाइए गरीब जीवन ओकरे कहै छै चारू दिसके नजर कोनो गरीब घरमे जे नीक लड़की चलि आबै छै ने तऽ ता चारू दिसनके नजर रहै छै ओकरा पर एनाही।